हे भगवान, पहिल अबीर अहाँके चरणमे हम चढ़ा रहल छी। हमरा घर परिवारके सुखी शान्ति देम और लक्ष्मी वासना देम और हमरा सोहागिन रखम। गोर लगै छी भगवान, शान्ति दिअ, सदा सोहागिन रखम। मोगिया गे, कहाँ गेलै मोगिया भोरे से नहि जानी। हाँ गे मोगिया गे, खूब के रंग अबीर आरती उतार ल भगवान के। घर में सबटा काम पड़ल है आ ई आरती उतार रहल है। मम्मी जी, एना अहाँ किया बोलै छथिन? तो जे भगवान के जे पूजा करै छै से घर में सब दूजा काम जे पड़ल हो से नहीं सुझाय हो? आँय? मम्मी जी, भगवान के पहिले अबीर चढ़ा देबै, वएह शांति देथिन, अपने आप सब काम भऽ जेतै। मम्मी जी, आब चिंता नहि, हम जाइ छियनि कऽ गे, लेबै। जाहि घर में तोरा सन के पुतहु रहतै ताहि घर में कहाँ से शांति एतै गे? आबै दे एहि छौड़ा के आइ। जे एना किया गोसाइ छथिन? कहै छथिन हम बेटासँ दगबा देबो। आइ होली के दिन रहै तऽ कनि पूजा पाठ मे लागि गेलै, तें ने काम मे कनि देरी लागि गेलै। जाइ छियनि कऽ देबै। जाइ छियनि कऽ, चल उठ, देखी सबटा काम पड़ल है, भगवान आके काम कऽ देतै। अंगना में हम रहै छली तऽ सबसे पहिले चूल्ही कौला नीप पोत के रखै छली। देखी तऽ एनाहिते एनाहिते रहै छलै। आँय, आइले जे रही तऽ देखले रही ना, हमर घर चिकन चुनमुन हरियर कंचन रहे, आ तू आके की कऽ देले? अभगली कहीं के नहि तन, टाटी वाली कहीं के नहि तन। मम्मी, एतेक लगाड़ दै छथिन आइ होली के दिन मे। मुड़ी मोचरी कहीं के। होली के दिन है, होली खेला देबो खूब के तोरा। होली होली सबटा काम करो। देखते ई बर्तन, बर्तन देख, एने देखी तऽ बर्तन। हैं, ई बर्तन सब एनाहिते रहतै? हैं मम्मी, हम सब कऽ दै छियनि। आइ के दिन मे साउस माय के छै जे आशीर्वाद दै छै पुतोह के, ई हमरा गाली बकै। ये हाँ गे भिखमंगवा के बेटी गे, आशीर्वाद दै छियौ ना, आशीर्वाद दै छियौ। हैं, हमरा घर में सब कुछ गे, चाम प्यारा कि काम प्यारा गे? भरि दिन स्नो पाउडर लगाबैत रहै छै, काम के करतौ तोर भिखमंगा बाप गे आके? हैं मम्मी जी, हमरा बाप के नहि कहथिन, नहि गारि पड़थिन, हम करै छियनि अरे, सब मुड़ी काम। मचरा के आबै दे, मुड़ी मचोड़ के चूल्ही में के लगा देबो हम। कथी सिखैले हो? खाली मेकअप करे के? हैं, आर कुछो करे के नहीं? इहे संस्कार माय बाप दे के भेजल हन? भोरे से हम पड़ल छी, सब लीला एकर देख रहल छी। हाँ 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 कैले है। आबै दे छोड़ा के, दगबा दे छियौ हम खूब के। मम्मी जी, एना नहि कहियौ बेटा। के की करी हम? हैं, बता ना, हम केना कहियो बेटा के? की कहै छियै हम बेटा के? हैं, बेटा के नहीं कहियौ, छोड़ दै छै तऽ बुझे हम गिरथाइन छी, पदमाइन छी। सारा काम घर में के पड़ल है, सबके काम काज भऽ गेलै हन, चूल्ही चौका नाश्ता पानी सब बनि गेलै हन, आ हमरा घर में ओनाहिते बसिया चूल्ही चला रहल है। मम्मी जी, हम तुरंते खाना बना दै छी। मम्मी, एते नहि गोसाइयो, नहि। कथी कंप्यूटर छै, मशीन लागल हो देह में तऽ फट सीना कऽ लेबे? मम्मी, भगवान के केनी हम आइ पूजा करऽ लगलियै तें लेट गेलै। हुनकर दया छै, सब काम भऽ जेतै। तऽ मम्मी, कहाँ भगवान आके कऽ देलकौ? आँय, भगवान के पूजा करै छी ये? सासु माय भगवान है। हमरा पूजा कर ना, हमरा पूजा करे से सब कुछ होतो। हाँ ना, कर ना। मम्मी जी, हम मम्मी अहाँके जी, पूजा करब। हम जल्दी जल्दी खाना बना कऽ हम खिया दै छी और अहाँके गोर दबा देब। गोर दा तू तऽ हमरा गर्दन दबाए पर लगल छै। गोर तू हमरा की दबेबे? मम्मी, एना किया बजै एना छथिन? किया बजे? काम करना के, काम करना। मुंह एते लगाबे हमरा से? आँय, तू हमरा से एते मुंह लगाबे? आँय, आ होली के दिन में लसार के मारबो हम तोरा। मुंह तकनी से लगेले, जते में मुंह लगावे छै ओते दिन में तू हाथ चलैते रहे, हाथ चलैते रहे। मुंह लगावे छथिन मुंह, भिखमंगवा के बेटे, भिखमंगा, खाली मुंह लगावे के सिखैले हौ, हाथ चलावे के काम करे के नहीं। आ हा हा कैले खोपा उखाड़ लेबो हम, खोपा नोच लेबो हम। खोपा बना के जे बैठल रहै छै से।